हर हर गंगे जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी सिमरिया सँ। सिमरिया मैथिल के लेल कतेक पैघ महत्वपूर्ण नाम छै या कतेक पैघ महत्व रखैत छै, एहि जगह के की महत्व छै, ई ककरोसँ नुकायल नहि छै और एहि बात के हमरा सबके कोनो परिचय देबाक सेहो आवश्यकता नहि अइ। हमरा सब सहज रूपमे एकटा चीज कहि सकै छियै जे छठिहारीसँ कटिहारी धरि सिमरिया हमरा सबके लागल रहैत अछि, अर्थात कोनो जे हमरा सब नीक अधलाह जे कोनो काज जे कोनो काज होइत छै, बिना सिमरियाके कोनो भी नीक काज हमरा सब बिना सिमरियाके पूर्ण नहि कऽ पबैत छी। कारण एहि दुआरे चाहे हमरा सब भगवती गाड़ी तैयो चाहे कोनो शुभ काज करी, मूड़न होय, उपनयन होय, कोनो भी चीज होय, बिना एहिठुनका गंगौट बिना एहिठुनका गंगा जलसँ हमरा सभक ओ पूजा पाठ पूर्ण नहि होइत अछि। चाहे किछु दिनके बाद दुर्गा पूजा हेतै या फेर जे कोनो नीक अनुष्ठान हेतै, बिना सिमरियासँ ओ अनुष्ठान पूर्ण नहि होइत छै। हमरा सब सिमरियामे छी और सिमरियामे बिहार सरकारके जल संसाधन मंत्रालयके जे काज छै ओ अद्भुत काज। एहिठाम 550 मीटरके घाट बनेबाक काज शुरू भऽ चुकल छै। ठीक 5 मास पूर्व एहिठाम जखन घोषणा भेल रहै तखन हमरा सब आयल रही रिपोर्टिंग करबाक लेल और 18 महीनाके अन्दरमे एहि काजके पूरा करबाक छै। एहि फ्लाईओवर जे एकटा नया फ्लाईओवर बनि रहल छै और तकरासँ लऽ कऽ राजेंद्र पुलके बीच तकके जे ई 550 मीटरके जगह छै ताहिपर बिहार सरकार जल संसाधन विभाग जे छै से एहिपर घाटके निर्माण कऽ रहल छै। और हरकी पौड़ी जेना हमरा सब हरिद्वारमे देखै छियै तहिना एहिठाम किछु तेहने तरहक चीज करबाक जल संसाधन विभागके नियार छै। और हम सहयोगी कहबनि जे कने धीरे धीरे जे छै से आब दृश्यके कने देखाबै जे कोन तरहे एहिठाम काज शुरू भऽ गेलै। ई सब घाटके निर्माण भऽ चुकल छै, घाट अपन स्ट्रक्चर जे छै से घाटके ठाढ़ कऽ देल गेलै। और ओम्हर देख सकै छियै आगाँ धीरे धीरे हम स्नेह स्नेह जे छै से सहयोगी कहबनि जे देखाबथि। और ओम्हर जे छै से काज शुरू छै, तऽ स्टेप बाय स्टेप चरणबद्ध तरीकासँ एकटा घाट के पूरा कयल गेलै काज, ओहिके बाद दोसर घाटके स्ट्रक्चर ठाढ़ कयल गेलै और तकरा बाद जे छै से फेर आगाँ तेसर घाटके बात भऽ रहल छै। तऽ कुल मिला कऽ ई जे अहाँके जल संसाधन विभाग बिहार सरकारके ई योजनाके तहत जे छै से एहिमे जे काज कयल जा रहल छै ताहिमे अहाँके हम धीरे धीरे बताबै छी जे 550 मीटर ई अहाँके सीढ़ीवला घाट हेतै रिवर फ्रंट जेना। ओहिके बाद गंगा आरतीके लेल जेना हमरा सब अलग अलग जगह पर देखै छियै, बनारसमे देखै छियै, बनारसके बाद फेर हमरा सब हरिद्वारमे देखै छियै, अलग अलग जगह पर जेना हमसब गंगा आरती देखै छियै, तऽ ओ गंगा आरतीके लेल सेहो एहिठाम विनिर्दिष्ट स्थल से एकटा बनायल जेतै। ओहिके बाद स्नान घाट आ चेंजिंग रूम जे छै, खास कऽ महिला जे श्रद्धालु सब छथि तऽ तिनका सबके बहुत बेसी दिक्कत होइत छनि, खास कऽ स्नान केलाके बाद कपड़ा बदलनाइ एकटा बड़ पैघ समस्या रहै छै, तऽ तकरा लेल समुचित व्यवस्था कयल जेतै। ओहिके बाद स्नान घाटके समानान्तर जे छै से सुरक्षा व्यवस्थाके सेहो बात कयल जा रहल छै। ओहि सुरक्षा व्यवस्थामे भऽ सकै छै लाइफ बोट या फेर लाइफ जैकेटसँ युक्त एहन तरहक एहिठाम कोस्ट गार्डके टीमके देल जा सकैए जे एहिठाम कोनो तरहक अप्रिय घटना नहि होइ। विभिन्न धार्मिक अनुष्ठानके लेल मण्डपके सेहो एहिठाम व्यवस्था मण्डपके एहिठाम सेहो व्यवस्था कयल जेतै। आओर सहयोगीके कहबनि जे ओ जे दोसर घाट छै, जे एकटा आओर घाट छै, धीरे धीरे ओहोठाम हमरा सब चलै छी। ओहिके बाद पार्क आ श्रद्धालुके बैसबाक से व्यवस्था कयल जेतै। ओहिके बाद शेडेड कैनोपी और पैदल चलबाक लेल जे छै से अहाँके पैदल पथ और वॉच टावरके सेहो एहिठाम ई सब अहाँके सिक्योरिटीके दृष्टिए ई सब चीज छै। और तकरा बाद शौचालय, पार्किंग और लाइटके व्यवस्था सेहो कयल जेतै। धर्मशाला परिसर और प्रशासनिक भवनके निर्माण सेहो करेबाक विचार छै। और ओहिके बाद बगलमे मुक्तिधामके विकास, अर्थात चूँकि सिमरिया हमरा सब जनै छियै जे बहुत गोटा अपना जीवन कालमे गंगा लाभ करैके लेल अबैत छथि, तऽ तिनका सभक लेल जे छै से मुक्तिधामके से बातचीत चलि रहल छै। तऽ ई सब चीज जे छै से अहाँ देख सकै छियै। और कुल मिला कऽ हम अहाँ सबके देखा रहल छी और धीरे धीरे जे छै से हमरा सब ओहि घाट दिस सेहो बढ़बाक कोशिश कऽ रहल छी। ई एकटा घाट अहाँके देखेलहुँ हँ, ई दोसर घाट छै जकर स्ट्रक्चर ठाढ़ छै। देख सकै छियै जे किछे दिन पहिले एकर ढलाई कयल गेल हेतै, कारण एहि दुआरे जे ढलाइके बाद एहिठाम बोरा दऽ कऽ सुथरीवला जे बोरा होइ छै तकरा दऽ कऽ एहिठाम ताकि केओ गोटा एहिपर चलै नहि। तऽ दूटा घाटके स्ट्रक्चर जे छै से एहिठाम प्रायः ठाढ़ कऽ देल गेल छै। ई एकटा अद्भुत काज छै। एहि काजके लेल जतेक प्रशंसा कयल जाय जल संसाधन विभागके, बिहार सरकारके, ओ कम छै। आओर ई घाट आब धीरे धीरे अपन स्वरूप लऽ रहल छै। एहिके बाद भऽ सकै छै एहि घाटमे टाइल्स ताइल्स लगेबाक या फेर एकर जे साज सज्जा छै, एकर जे आवरण छै, तकरा अगिला चरणमे से सब करबाक एहिठाम व्यवस्था हेतै। एखन तऽ स्ट्रक्चर ठाढ़ भऽ रहल छै। पहिल चरणमे एकर पाइलिंग भेलै आओर पाइलिंगके बाद जे छै से फेर तकरा बाद धीरे धीरे एहिठाम ई रूप देल जा रहल छै घाटके। सीढ़ीबद्ध तरीकासँ जे छै से एहिठाम देखबै जे छोट छोट सीढ़ी आओर सबसँ नीचाँवला जे जगह छै तकरा बेस चौड़गर जे छै से लगभग 5.5, 5 फीट, 6 फीटके आसपास एकरा राखल गेलैए। 5 फीटसँ बेसी, 5 फीटके आसपास एहि चौड़ाइके राखल गेलै। आओर ई एहि काज जे प्रोजेक्ट छै हाईवे वाला जे ई पुल बनि रहल छै, हम सहयोगी कहबनि एक बेर एहिठामसँ एस्टाब्लिश करथि। एहि हाईवे वाला जे पुल जा रहल छै, चूँकि 6 लेन पुलके निर्माण सेहो भऽ रहल छै, तऽ एहिवला पुलके जे स्ट्रक्चर अपने सब देख रहल छी, एखन पुलके काज चलि रहल छै ताहिठामसँ आओर सीधे अगर कैमराके हमरा सब ओहि कात अगर राजेंद्र पुल दिस अगर लऽ कऽ जाइ जे तऽ एहि बीचके जे जगह छै लगभग 550 मीटर जतेक दूर तक औतै एहि कातसँ ओहि कात तक, तऽ ततेक दूर जे छै से अहाँके ई स्वरूप देल जा रहल छै। आओर ई एकटा अद्भुत काज छै आओर ई काजके जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम छै। आओर जखन ई काज अपन हालाँकि 5 मास पूर्व हमरा सब एहिठाम रिपोर्टिंग करै लए आयल छलहुँ हेँ, तखन एहिठामका किछु लोक छलथि हेँ, तऽ ओसब कहलथि जे बहुत बेर घोषणा भेलै, सिर्फ हवा हवाई चीज भऽ जाइ छै, जखन बनि जेतै तखने हमरा सब ई बुझबै जे चीज बनि गेलै। लेकिन आब हमरा सब स्ट्रक्चर एकर जे छै से शहर जमीन पर हमरा सब ठाढ़ होइत देख रहल छियै। तऽ हुनका लोकनिके जिनका सबके शिकायत छलनि हेँ ओ शिकायत जे छै से प्रायः आब दूर हेतनि। किछु श्रद्धालु हमरा सङ्गे छथि जे सिमरिया आइ रविके दिन छै आओर बहुत गोटे एहिठाम आबि रहल छथि आओर हुनका सबसँ जानबाक कोशिश करबनि। की नाम भेल अपने? हमर नाम भेल नवीन प्रसाद सिंह, हम देवघरसँ आबि रहल छी। अहाँ देवघरसँ आबि रहल छी। आ मूल गाम कतऽ अइ अहाँके? रजौली पंचायत, हम 6 नंबर के वार्ड सदस्य। अच्छा, 6 नंबर के वार्ड सदस्य छी। तऽ एहिसँ मतलब सिमरिया कतेक सालसँ अबै छी अहाँ? हम 10-15 सालसँ अबै छी। 10-15 साल हाँ। अबै छी। तऽ एहिसँ पहिले तऽ घाट ताट नहि छलै, एखन आब घाट ताट बननाइ शुरू भेलैए, तऽ एहि सरकारके एहि काजके कोन रूपमे देख रहल छी? एक नंबर रूपमे देख रहल एक छी। नंबर। हाँ हाँ, एक नंबर रूपमे। मतलब घाट सबके जे निर्माण भऽ जेतै, घाट बनि जेतै, तऽ लगैए एहि क्षेत्रके, एहि जगहके विकास हेतै? एकदम विकास हेतै। एकदम विकास। हाँ हाँ हाँ। तऽ ई लोकसभक जे आम लोक छथि तिनका लोकनिक ई कहब छनि। औरो किछु गोटासँ हमरा सब हुनकर मत जनबाक कोशिश करै छी। की नाम भेल अपने? लक्ष्मीकांत झा। अच्छा, लक्ष्मीकांत जी, कतेक दिनसँ सिमरिया अबै छी अपने? हम तऽ 20 सालसँ अबै छी। सालसँ अबै छी। तऽ एहिसँ पूर्व एहिठाम बड़ा ओते बढ़िआँ व्यवस्था नहि छलै, घाट ताट किछु नहि छलै, हमरा सब बहुत बेसी परेशान होइ छलहुँ। एखन एहिठाम सरकार घाट ताटके निर्माण करा रहल छै, एकरा कोन रूपमे देख रहल छी? बहुत बढ़िआँ भऽ रहल छै। बहुत बढ़िआँ भऽ रहल छै। हँ। आब अहाँ कहलहुँ जे ई तऽ पहिले भऽ जेबाक चाही छलै, बहुत लेट भेलै, तऽ ताहि पर की कहबै? सर, मतलब ई सरकारके कमजोरी छलैए जे एते दिनसँ नहि होइ छलैए। सुल्तानगंजमे 2-4 सालसँ पहिले बनि गेलै, एहिठाम एखन लेट बहुत भेलै। आओर ई जबकि मिथिलाञ्चलके ई जे सिमरिया घाट जे छै सब अपन बाप मायके जरबै छथिन से, हँ, एतऽ अबै छै, तऽ ई बहुत देरी छलैए, बहुत विलम्ब छलैए। ई काम 20-30 साल पहिले भऽ जाइके चाही। हँ। मतलब लगैए जे ई सब घाटके निर्माण भऽ जेतै तऽ एहिसँ कायाकल्प भऽ जेतै सिमरिया एहि जगहके? हँ, कायाकल्प हेतै, एतुका आदमीके आबैके सुविधा हेतै, आबै नीक लगतै। की नाम भेलै अपने? लक्ष्मण गुप्ता। अच्छा, लक्ष्मण गुप्ता। लक्ष्मण जी, कतऽसँ एलहुँ हँ? नगर। अच्छा, जयनगरसँ एलहुँ हँ। घाट सबके निर्माण भऽ रहल छै, पहिले दिक्कत होइ छलै लोकके। चलो, बहुत अच्छा हो रहा है, बहुत पहले से बढ़िया है, व्यवस्था अच्छा है, नहा सुना के दिक्कत नहीं छै, बढ़िया छै आब। अखन तऽ काज शुरुए भेलैए, जखन जखन काज पूरा भऽ जेतै तऽ लगैए एहि जगहके पूरा कायाकल्प, मतलब हरिद्वार जेना, बनारस जेना ई भऽ जेतै? तो अच्छा रहते, बहुत बढ़िया। सिमरिया में धाम है, हर जगह के आदमी आबै छै यहाँ, हर काम होइ छै, पूजा पाठ लेनी देनी सब। बिहार सरकार ई काज करा रहल छै, तऽ बिहार सरकारके की कहऽ चाहब? अच्छा, नीतीश कुमार अच्छा काम कर रहल छै। किछु महिला सब छथि, तऽ हिनको सबसँ बात करब। ई जे घाट बनि रहल छै, केहन लागि रहल है? बहुत अच्छा। बहुत अच्छा। बहुत अच्छा। कते दिनसँ सिमरिया अबै छियै? हम 2 साल से एलियै। 2 साल से आबै छी। तऽ पहिले तऽ दिक्कत सब छलैया, घाट ताट नहि छलै। बहुत दिक्कत है, पुल भी नहीं रहे, एगो दूगो पाजा रहे खाली। एखन पुल पुल सेहो बनि। हाँ, पुलो बने है, बहुत काफी काज भऽ महिला के लिए बहुत अच्छा है। कादो में नहा के गेलियै, कादो में एते एते पैर घुस जाए है। तऽ लगैया जे किछु दिनमे जे घाट बनि गेलाके बाद से समस्या खत्म भऽ जेतै? बहुत खत्म, बहुत अच्छा हो जाएंगे। कुल मिला कऽ देख रहल छियै जे सरकारके ई उत्कृष्ट काज छै और एहि काजके जतेक गोटासँ हमरा सब बात केलहुँ हेँ ओ सिर्फ प्रशंसा कऽ रहल छथि और एकटा अद्भुत काज हुअ जा रहल छै। और एहि काज जखन अपन मूर्त रूपमे, ई प्रारम्भिक चरण छै और प्रारम्भिक चरणके बाद जखन ई अन्तिम चरणमे औतै या फेर कही जे ई काज जखन पूर्ण भऽ कऽ औतै, तकरा बाद एहि जगहके जे वैभव छै, सिमरियाके जे वैभव छै, ओ अद्भुत अलौकिक रूपमे हमरा सबके देखैके लेल भेटत। और एहिके लेल सरकारके जतेक प्रशंसा छै से अवश्य करबाक चाही और निश्चित रूपसँ ई कायाकल्प भऽ रहल छै सिमरियाके। और एहिके लेल बिहार सरकार, जल संसाधन विभागके जतेक मंत्री जे जल संसाधन विभागके छथि संजय कुमार झा, जे अपना स्तरसँ इनिशिएटिव लऽ रहल छथि, लगातार मॉनिटरिंग कऽ रहल छथिन, बेर बेर एहि जगहपर आबि रहल छथि, तऽ सब गोटा साधुवादके पात्र छथि। और निश्चित रूपसँ जे छै से अबैवला किछु मासमे एहि जगहके कायाकल्प हमरा सब होइत अवश्य देख सकैत छियै। सहयोगी सरोज मिश्र और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, सिमरिया। टफकॉन XT600 HCR TMT Rewa. पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।